भाई साहब, कहो क्या कहना है? भाभी सोना के जाके बात कीजिए कि आखिर वो क्या करने के लिए चाहती है। अच्छा, आज जो आपके दिल में है, जो भाभी सोना के दिल में है, उसको भी ये रुदल सिंह पूरा कर देगा। मेरा दिल में तो यही है कि जिस तरह मुझे छोटे हैं बेटा इंदल कुमार, उस तरह तुम ही मैंने देखभाल के तुम्हें बड़ा किया हूं। मैं समझता हूं कि मेरा एक भाई छोटा है। गए मागे, गए माये। अरे क्या हुआ? गए मार दल का हो। कौन? गए मार, देखो ना, सबसे पीठ फाड़ दल के, हम देखल नहीं जाए छे। अच्छा। हाँ। कौन तुम्हें पर कुछ कहा? कौन? कौन तुम्हें गाली दिया? यानी कोई बात किया? कौन मारा है तुम्हें? देवर जी। क्या रुदल? हाँ। पगली कहीं का, किस लिए, किस लिए लड़ाई होता है? तनी गो बात खातिर, फूस सनक बात खातिर, फूस सनक बात सुनलो को जनान मलिकाइन के मारलकन। मलिकाइन मोटेल जे छथू दुबरेल जे छ। महारानी, मलिकाइन के फुलले जाय छे बाप रे। मलिकाइन दांत पर दांत चढ़े छै ने, ने तभी फुलले जाय छै। क्या बात है महारानी, बोलो। स्वामी जी, देखिए ना हमारी हालत क्या, और देवर जी दोनों मिलकर के कर दिए स्वामी जी। क्या हुआ? क्या तुम्हें पर कुर्रा चलाया? क्यों मारा? क्या बात है? आओ बनाई जातिया है स्वामी, रखलन हमारा। ए बनाई जातिया है स्वामी, रखलन हमारा। हे माते माते स्वामी जय मां पिटिया हे। ए बिजली के तोरा पिया लगवा रसायन। हे बेटा के समाना मनली देवर रूपा। बेटा के समाना पिया हे मन देवरा। हे बनाई जतिया पियावा रखलक हमार। मारा मारा जनम बिया हुआ ये कैलक हमारा। सही सही हलिया दहे बताए। सुनो। हाँ स्वामी जी। तूने क्या कहा उसे? स्वामी जी बात कुछ नहीं है और है तो बहुत बात। क्या कहा तूने रूदल को? स्वामी जी हमारी गोतनी मुझसे आदेश लेने आई कि मैं नौलन फूल बाग जाऊंगी फूल तोड़ने, क्या ये मुमकिन है? और वो मैं उसे रोकी तो मुझे मारने पीटने लगी। मैं देवर जी को बोलने गई तो उन्होंने भी मुझे मारा। बताइए इसमें हमारी क्या गलती है स्वामी जी? ठीक है, तुम्हें कहना ठीक है। महारानी, हाँ स्वामी जी। अगर ये छोटी का दिल में इच्छा हो गया कि दीदी मैंने अपने हाथों से चलकर बगीचा से फूल तोड़ कर लाऊंगा, अपने पति के नाम से पूजा करूंगा, तो इसमें तुम्हें क्या जरूरत है? गए माय आज तक हमें ई रात से एक कदम बाहर गेलिए लगे छै मर्दवा के मौत घींच लेलकै मौगी। अच्छा बाप रे, तो ठीके कहै छी, लगे छै कुछ पढ़ाई के दुनू दिन खिलाए देलकै। महारानी, वो छोटी है और तूने एक बड़ी हो। हाँ ओहे लाइते मुका हानि देलकै दुनू साहेब मिल के। रे गुंडा, महारानी हाँ छोड़ो यह बात को, छोड़ो जो झंझट हुआ हुआ, बात खत्म करो। महल के अंदर में महर के अंदर छोड़ के ना देबै, केना छोड़ देबा? हमारी राज में हिस्सा न, हमारी राज में हक हिस्सा न के मैं सौसे राज काट हमर सैक लगा ओकर कोन चीज? एगो सुइया नै छै, एगो सुइया नै। अरे हे गाय तोरे भोतला हे गे मर जेतो गे मरतौ तो गे छिछियलिया हे गे तोरे भोतला मर जेतो फैस जोन हमरा लिखवा ले रजिस्ट्री एक फैस जोन रारी बैठो की भैया खो की भतीजरा खो। फसल संयोजन सब दिन खैली सरगस्ता सच छी सब हमरे छियै गे तोहर से कम। ए मेलकाइन, आलू पर माटि चढ़ाला ने आलू सड़ि जैतौ। ठीक है। कुछ ना तोहर कुछ ना छगे छिछियलिया ना ए सुइत रन हमरे मर्दावा जब लिख देतौ। दुनू मौगा मर्दबा छै, दुनू मौगा। बड़े भाई साहब कहो रुदल, क्या कहना है? आप देख रहे हैं। मैं देख रे रे हरामजादा पालतू कुत्ता, पागल! मैं कहता हूं चुप रहो। बाप रे पुलिस, पुलिस जेल में कब, पुलिस जेल में कब हो? मुंह झापै छी घोघे तन तन। अरे बड़े भाई है, अरे मुंह झापो कम से कम। मुहे झापै झापै त पैंग लेलकै मौगी मर्दाबा संयोग मजा लेलकै तेरो के। लेबै ना हे गे तनी बस रखलिए त लेबै ना हम। बाप रे कहै नै छै तकरे वाला पर छिछियलिया नहीं तो। जे निमक बढ़ा के हमरा सोई के खिलैले रहे संज्ञा खाऊ। चल जोन हमरे मर्दावा तर चल लिखवाई। ई मर्दाबा देखावा केहन करे छै दुनू साइड। बाप रे बाप रे, मालिक आज मर जाते, छोड़ दो मालिक, छोड़ दो हमरे भाई। बाप रे, जेना ने मारे छै बिस्कुटिया टूटि गेल छै। मार दे उ मौगी के भात पर, मार दे रौरी के भात। देखबे आल कर गे तो सोचै छी सब चीज हरे। हे गे रौरी हे। बाप रे। एके गो नारियल रखने रहिए छठ माय के चढ़ौना ले, जेना ने मारलकै फोड़ि देतो बहि जेतै। हे माथा पर नुंगा रखवान, माथा पर नुंगा भैंसुर के लाजो ले। लगे छै ओ साँक बहु छियै, हमे कोनो सांप के बहु छी। बाप रे बाप, बर मानो मैयो तो बारे सोचा कि सड़क में सीढ़ी लगाए गए आ छोटकी चल जेते मट्टी काटे। बाप लगे छै कि की गे रौरी गे? रारी देखा रही हो हमरा दार के मटकी मारे रहे गे। हे गे, एगो सुइया ने जाय देबो गे, सब हमरे साय कर दल छै। देखबो शक्ति गे। तोरो देखबा ना रे, तोरो ने काटा तोड़ दे हमर नाम ने। आइ काटा तोड़ के है गांव में फेंक देबै। बाप रे बाप रे, जेना न मलिकान मालिक के मरलकै सोपारीए भाग गेल। बाप रे सोपारी भाग गेल। ले ना बाप कलुआ ले ना भाग सोपारी भाग गेल। अब पान वाला के फायदा होले, काट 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 काट। मार दे रोरी के बात पर, मार दे सैया जरौनी को।